टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब स्त्रीक पोथी में छी आर एहि पोथीक अध्ययन करबाक लेल जोर भेल छी। पछिला अध्याय में हमरा सब देखलहुँ हेँ कि पिता परमेश्वर कोना कऽ यहूदी सभक जिंदगी में काज करनाइ आरम्भ कऽ देलखिन आर राजाक मनक प्रभु परमेश्वर नम्र कऽ देलखिन, विनम्र कऽ देलखिन आर हुनका जे ओ विनाश करबाक लेल आदेश देने रहत तकरा ओ निरस्त कऽ कऽ पुनः नव संदेश वा नव आदेश हुनका सभक दऽ देलनि। तहन हमरा लोकनि आजुक दिन देखब यहूदीक विनाशक दिन नजीक रहैक। मुदा एहि सबटा बादक बादो एकटा समस्या छल ओहिठाम कि जाबे धरि राजाक आदेश सब ठाम नहि जेतेक तऽ यहूदीक विनाशसँ केओ नहि बचा सकैत रहैक। आदार नामक 12 मासक तेसर रोजक दिन, जाहि दिन राजाक आज्ञा और नियम पूरा होयबाक छल, ओहि यहूदीक शत्रु हुनका ऊपर प्रबल होयबाक आशा राखैत रहथि। मुदा एहिक उल्टा यहूदी अपन बैरी पर प्रबल भेलाह। ओहि दिन यहूदी सब राजा छयर्साक समस्त प्रांत में अपन अपन नगरी में जोर भेलाह जे हुनक हानि करबाक पतन वा यतन केने रहथि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वरक आदेश हुनका सन्मुख में भऽ जाइत छनि। एहि पदक अहाँ आखिरी प्रभाग के हमरा संगे देखियौक। हुनका सभक ऊपर हाथ चलौलथि और केओ हुनक सामान नहि कऽ सकलाह, किएक तऽ हुनक भय देश देशक समस्त लोक में समा गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि समस्त देश देश में पिता परमेश्वरक भय समा गेल रहैक। यहूदी सब अपन अपन बचावक लेल तैयारी कऽ रहल छलाह, कारणे राजाक नव आदेश हुनका सभक एहिठाम अखन धरि नहि पहुँचल रहैक। ई बात बड रुचिकर अछि जे ग्रीक इतिहासकार साहेब एहि बातक विषय में कहैत छथि कि छयर्सक एहि घटनाक विषय में बखान ओ करैत छथिन। ई घटना लगभग 480 बरख ईसा पूर्व में घटल रहैक। एहि बातक एहिठाम एकटा ग्रीक इतिहासकार साहेब बखान करैत छथि। हुनक पत्नी एहि बातसँ मायूस छली जे हुनका विषय में एखनो धरि बहुत लोग नहि जानैत अछि। भऽ सकैत छै कि अहूँ आजुक दिन धरि परमेश्वरक एहि बातक विषय में जे घटनाक्रम ओहिठाम घटैत रहैक तकरा विषय में नहि जानैत छी। एहिक बादो दुनियाक मालिक, संसारक सृष्टिकर्ता, अहाँक बनौनिहार वा थिकाह। दुनिया में एहन लोक भेल छलाह जे कानून आ शक्तिक दुरुपयोग कयने रहथि। एखनो दुनिया में एहन बहुत लोक छथि जे कानून आ तकर शक्तिक दुरुपयोग कऽ रहल छथि। एहि रीतिसँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे लोक एहन कऽ रहल छथि ओ परमेश्वरक आदेशक उल्लंघन कऽ रहल छथिन। दुखक बात यैह थिक कि आजुओक दिन में ई काज आरम्भ अछि, चलि रहल अछि। मुदा प्रान्तक समस्त हाकिम आर अधिपति आर प्रधान आर राजाक कर्मचारी सब यहूदीक सहायता कयलथि, किएक तँ हुनका मोन मे मोर्दकैक भय समा गेल रहनि। मोर्दकै तँ राजा क ओतऽ बड्ड प्रतिष्ठित छलाह आर हुनक कृति समस्त प्रान्त मे पसरि गेल रहनि। मुदा ओ पुरुख मोर्दकैक महिमा बढ़ैत चलैत गेलैक। बा एना अहाँ बाजि सकैत छी छोट गप मे कि मोर्दकैक महिमा बढ़ैत चलि गेलैक। एहि तरह अहाँ एहि बातक एहिठाम 3 आ 4 पद मे पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आब मोर्दकै राजाक बड्ड नजदीकी बनि गेलाह। हामान जे यहूदीके खत्म करऽ चाहैत रहथि ओ स्वयं खत्म भऽ गेलाह। एहि बातक विषयमे हमरा लोकनि पछिला अध्ययनमे सिखने छलहुँ हेँ जे राजगद्दी यहूदीक विनाश करैत रहैक आ वएह राजगद्दी यहूदीक सहायता करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर कोना कऽ अन्हारक इजोतमे बदलि दैत छथि आर इजोतक अन्हारमे। पिता परमेश्वर सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता छथि। हुनकासँ एहन कोनो बात नहि छनि जे ओ नहि कऽ सकैत छथि। परमेश्वरक सिंहासन हमरा सभक रक्षा आजुओक दिन धरि करैत अछि। एहिठाम प्रेरित पौलुसक बातक दिस जँ अहाँ देखबैक तऽ अहाँ पायब ओहिठाम कहैत छथि ओ कि हुनक अनुग्रह अर्थात यीशुक अनुग्रह हमरा सभक जिनगीमे सैद घड़ी काज करैत रहैत अछि। तैँ हम हुनकासँ अतेक प्रेम राखैत छियनि। ई प्रभु यीशु मसीह छलाह जे हमरा सभक लेल मारल गेलाह आर हमरा सभक रक्षार्थ पिताक महिमामे एखनो दहिना दिसमे जा कऽ बैसल छथि आ हमरा सभक लेल ओतऽ प्रार्थना कऽ रहल छथि जाहिसँ हमरा सभ हुनक महिमाके देखिक। इएह याचनाक काज आजुओक दिन धरि पिताक दहिना कातमे बैसि कऽ प्रभु यीशु मसीह अहाँक लेल कऽ रहल छथि। हमरा सभक लेल कऽ रहल छथि। हमर उद्धारकर्ता देखियौ हमरा सभसँ कतेक नेह राखैत छथि जे हमरा सभक लेल मारल गेलाह, सूली पर चढ़ि गेलाह, बहुत दुःख उठौला, एहिक बादो एको बेर हमरा सभक साप नहि देलनि। तकलीफक बात तऽ इएह थिक कि आजुओक दिन धरि दुनियाक बहुत लोक अपन उद्धारकर्ताके नहि चिन्है छथि। जे केओ सुसमाचारक बड नीक रीतिसँ पढ़ैत छथि आ तकरा पसारयके कोशिश करैत छथि, हम कहब हुनकासँ केओ बढ़िकऽ दोसर लोक नहि छथि। किएक तऽ पिताक जे अजगुत काज हुनका जिनगीसँ भऽ रहल छनि, ई महानताक वाचाक दिस हुनक जिनगीके लऽ जा रहल अछि। आब हमरा सब आर आगाँ बढ़ब। राजाक आदेशमे छुटकारामे छल, अर्थात यहूदी सभक ऊपर जे बात रहैक तकरासँ छुटकाराक सनेस। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक दिससँ राजाक मोन जहन नीक भऽ गेलनि, विनम्र भऽ गेलनि, विनीत भऽ गेलनि, तहन ओ यहूदीक जे विनाशक आदेश हुनके दिससँ देबल गेल रहनि, ई बात तऽ दोसर थिक कि ओ एहि वास्ताक विषयमे खूब नीक रीतिसँ नहि जानैत रहथिन। एहिके बादो वृत्तान्त कहैत अछि कि हुनका कोनो काज सोच बुझि कऽ करबाक चाही, किएक तऽ अहाँ राजा थिकहुँ हेँ। एहि बातक वृत्तान्त के लिखल जाइत अछि, अर्थात मोर्दकैक विषयमे, राजा छैरसक विषयमे हमरा सब पवित्र पोथीमे देखै छी। तहन हुनक आदेश समस्त प्रान्तमे बड्ड प्रबलताके साथ आ बहुत बहादुरीके साथ आ बहुत शीघ्रताके साथ पहुँचेबाक प्रयास कयल गेलैक। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम पद 20 मे कऽ सकलहुँ हेँ। बहुत लोकक ई प्रश्न पूछैत छथि। बहुत लोक ई प्रश्न पूछैत छथि बा बहुत लोकक ई प्रश्न पूछल जाइत अछि जे एस्तर नामक पोथीक रचनिहार के थिकाह? एहि पोथीके लिखने के छथि? हम विश्वास करैत छी जे ई पद एहि बातक बताबैत अछि जे मोर्दकै एहि पोथीक रचनिहार छलाह। ई विद्वानक विश्वास अछि आ हमहूँ जहन बहुत गम्भीरताके साथ एहि पोथीके अध्ययन करैत छी तऽ हमरो सएह लागैत अछि कि एहि पोथीके रचनिहार परमेश्वरक कृपासँ स्वयं मोर्दकै कयने रहथि। आब आजुक कथाके हमरा सब आओर आगाँ लऽ जा रहल छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक इएह आदेश छनि कि हमर प्रेमक अहाँ हमर लोकके सुनाबियौक। एहि कारणे ओहि दिनक नाम पुर शब्दसँ पुरिम राखल गेलैक। एहि चिट्ठीक समस्त बातक कारण आर जे किछु ओ एहि विषय पर देखलाह आर जे किछु हुनका ऊपर बितलैक अहू कारणे यहूदी सब अपन अपना लेल, अपन संतानक लेल आर ओहि सभक लेल सेहो जे हुनका मे मिल गेल छलाह, ई अटल प्रण कयलथि जे ओहि लेखक अनुसार प्रति बरख हुनका ठहराबल कालमे ओ दिनक ओ मनाबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यहूदी परम्परामे आजुओक दिन जे केओ लोक एहि संसारमे छथि एहि बातक मानैत छथिन। हम हुनका बड्ड आदरसँ देखैत छियनि बा हुनका आदरसँ जरूर देखबाक चाही जे केओ परमेश्वरक आदर करैत छथि आर हुनक आज्ञाक शिरोधार्य कऽ लैत छथि। यह बात आजुक संदर्भमे अछि, अर्थात मनसा, वाचा और कर्मणा तीनों रीतिसँ प्रभुक आदेशक अपना ऊपर अनबाक चाही, अर्थात शिरोधार्य करबाक चाही। यह बात आजुओक संदर्भमे प्रतिष्ठित भऽ कऽ सन्मुखमे आबैत अछि। हमरा सभक दिनमे परम नामक पबनी अर्थात परमपिता परमेश्वरक नामक पबनी लोग मनाबैत अछि। अहाँ पबनी मनाबैत छी, बड अच्छा बात अछि, बड नीक बात अछि, किएक तऽ पबनी मनौलासँ हमरा सब स्मरण करैत छी कि एहि बातक किएक मनावल जा रहल अछि। तकरा बाद एहिमे एकटा आओर बात जुटि कऽ आबैत अछि कि हमरा सब अपन प्रभुके आदर दैत छियनि। जँ एहि दू पवित्र भावनासँ अहाँ पबनीके मना रहल छी तऽ बड उचित बात भेल, आ जँ नहि मना रहल छी तऽ उचित बात नहि भेल। यहूदी सब एहि बातक आरम्भ कयने रहथि ओहि कालसँ। ई उत्साह आओर खुशीके आयोजन छल आ एहि बातक समापन एस्तर नामक पोथीके पाठन क्रममे हमरा लोकनि करैत छी, किएक तऽ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एस्तर अपन लोकके छोड़ा कऽ परमेश्वरक ओहि महिमाके प्रयुक्त कऽ देलनि, पूरा कऽ देलनि अपना जिनगीसँ जे हुनका लेल प्रयुक्त कयल गेल रहैक। एहिमे हामान नामक आदमीके नामक सेहो हमरा लोकनि देखैत छी कि ओ कोन तरहे लोकके सतौलथि आ तकरा बादमे कोन रीतिसँ हुनक अन्त भऽ गेलनि। उत्पत्तिक पोथीमे एहि बातक सेहो अभिव्यक्ति कयल गेल अछि। उत्पत्तिक पोथी तकर 12 अध्याय आर तकर 3 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी, जतऽ भावनात्मक अभिव्यक्तिके कयल गेल छैक आ पिता परमेश्वर ओहि बातक अपन महिमामे बड पराकाष्ठाके साथ बताबैत छथि। आर पीढ़ी पीढ़ी आर कुल कुल प्रान्त प्रान्तक लोग आर नगर नगरमे एहि दिनक स्मरण कयलथि और मनावल जायत। आर पुरीम नामक दिन यहूदीमे कहियो नहि मिटतिक आर ओकर स्मरण हुनक वंशसँ कहियो नहि जेतिक। एहि बातक हमरा सब एहिठाम 9 अध्यायके 28 पदमे देखैत छी। एस्तर नामक पोथीके समापन बड रुचिकर रीतिसँ होइत अछि, अर्थात अध्याय 10 मे। तहन अब हमरा सब आगाँ बढ़ब आर देखब कि परमेश्वरक महिमा जहन पूर्ण भेलैक तऽ हुनक लोकक मनमे कतेक हरखितपन आबि गेलैक। मोर्दकैके कृतिक विषयमे अध्याय 10 मे बतायल गेल अछि। आर राजा छैर्स देश और समुद्र आ टापू दोनों पर राज कयलथि और ओकर महात्म्य, अर्थात अहाँ बाजि सकैत छी हुनक महात्म्य और पराक्रमक काजक और मोर्दकैके ओहि बड़ाईके ओ पूरा ब्यौरा जे राजा हुनक कयने छथि वा कयने रहथि कि ओ मोर्दकै और हुनका विषयमे जे इतिहासकार बताबैत छथि तकरा अहाँ पवित्र पोथीमे देख सकैत छी। जँ अहाँ आजुओके परिप्रेक्ष्यमे देखबैक तऽ पुरान इतिहासकार सब मोर्दकैके विषयमे बाजने छथि जे ओ कतेक नीक काज अपन प्रभुके लेल, अपन लोकक लेल कालान्तरमे अर्थात आगू ओ कयलथि, जहिया हुनका ई अधिकार पिता परमेश्वर दऽ देलनि। किएक तऽ आरम्भमे हमरा सब देखने छलहुँ हेँ कि मोर्दकैके मोनमे अपन लोकक प्रति कोनो प्रेम पहिने नहि रहनि। ओ बड चलाकीसँ कोनो पद पाबैके इच्छा राखैत रहथि आ एहि उद्देश्यसँ ओ राजाके संगतिमे गेल छलाह आर अपन बेटीके ओतऽ देने रहथि। निदान यहूदी मोर्दकै छैर्स राजाके ठीक नीचाँ रहैत आर यहूदीके दृष्टिमे पैघ रहैत और हुनक समस्त भाय हुनकासँ प्रसन्न छलाह, किएक तऽ ओ अपन लोकक भलाइके खोजमे रहैत रहैत और अपना सब लोकसँ शान्तिक कथा करैत सेहो रहैत। एहि बातक अहाँ 10 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देख सकैत छी। अहाँ आर हमर एकटा उद्धारकर्ता थिकाह जे एहि संसारमे एक रोज शान्ति आनन्द आनऽवला छथि। ई बड रुचिकर अछि, किएक तऽ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके आगमन आ हुनक ओहि प्रक्रियाके जे मनुख जातिमे हुअवला छलैक एहिठाम झलकैत अछि। तहन आउ 3 पदक आखिरी प्रभागके हमरा लोकनि देखबैक। हुनकासँ प्रसन्न छलाह, किनकासँ? तऽ मोर्दकैसँ, किएक तऽ ओ अपन लोकक भलाइके खोजमे रहैत रहैत आर अपन सब लोकसँ शान्तिके कथा करैत रहैत। जँ हमरो सब अपन लोकसँ शान्तिके कथा करैत छी तऽ ई बात बड नीक होइत अछि जे ओ पूरम पबनीक दिनक कहैत छथि। ओ पहिल प्रार्थना करैत छथि जे यहोवा सब किछु कऽ सकैत छथि। दोसर ओ कहैत छथिन, हुनक दोसर प्रार्थना रहनि। दोसर प्रार्थनामे ओ अपन वंशक और अपन वंश परम्पराक जीवित रहबाक विषयमे प्रार्थना कऽ रहल छथि। तेसर प्रार्थनामे ओ कहैत छथिन, हुनक जे तेसर प्रार्थना रहनि ओ छल ओ दोसर पूरम मनेबाक लेल जीवित रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मसीह के आगमन अर्थात हुनक पुनर्आगमनक दिस ई बात इशारा करैत अछि। मसीहमे फसक पबनीक एहिठाम अर्थ इएह होइत अछि, किएक तऽ यहूदी सब मसीहक साथ फसहक पबनी मनौने छलाह। एहि बातक अध्ययन हमरा सब चारू सुसमाचारक अध्ययनक कालमे कऽ चुकल छी। यैह बात आजुक सन्दर्भमे हमरा सब गोटेके बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। लोक मनाबैत रहैत प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल हमर अपन प्राण देलनि आर हमरा सभक लेल क्रूसक ऊपर चढ़ि कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि जाहि बातक ललसा मनुख जातिक मनमे शायद रहनि कि हमरा सभक लेल उद्धारक बाट खुजैके। प्रभु परमेश्वर अपन इकलौता पूतके पठा कऽ ई काज मनुख जातिक लेल सम्पन्न कऽ देलखिन। मसीहक रूपमे हमरा सब फसहक पबनीके देखैत छी। प्रभु यीशु मसीह हमरा सभक फसह थिकाह, कारण ओ हमरा सभक लेल अपन प्राण गमौलथि। ओ सभक लेल परमेश्वरक थिकाह, अर्थात ओ सब गोटेक लेल परमेश्वरक एकमात्र पूत थिकाह। ओ उद्धारक बाट खोजऽवला थिकाह। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आर तकर 7 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान मिलैत अछि, जाहि पोथीक अध्ययन हमरा सब सेहो कऽ चुकलहुँ हेँ, मुदा हम अहाँक स्मरण दिया दैत छी। ओतऽ बड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। एक बेर अहूँ देखियौ आर स्मरण भऽ जायत, किएक तऽ हमर फसह तऽ मसीह थिकाह जे बलिदान भेलाह। एहि बातक एहिठाम साधु पॉल स्पष्टताक साथ 7 पदमे कहै छथिन, किएक तऽ ओ हमर फसह थिकाह, किएक तऽ ओ हमरा सभक लेल बलिदान भेला। पद 7 मे तहन हमरा सब आउ एहि पदक देखली, पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 7 पद, किएक तऽ हमर फसह तऽ मसीह थिकाह जे बलिदान भेलाह। ओ तऽ उद्धार थिकाह। परमेश्वरक योजनाक हमरा सभक लेल पूरा करबाक लेल एहि संसारमे आयल रहथि। आजुओक परिप्रेक्ष्यमे केओ एहि कथाक एम्हर ओम्हर कऽ कऽ महत्वहीन नहि बना सकैछ, किएक तऽ पिता परमेश्वरक एहि पोथीमे, जाहि पोथीक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हेँ अर्थात पवित्र पोथी बाइबिल, तहन एहि पोथीमे एहि बातक स्पष्टताक साथ बतायल गेल अछि कि प्रभु परमेश्वरक कृपासँ हमरा सब आनन्दित भऽ सकैत छी, कोनो अपना दिससँ नहि भऽ सकलहुँ हेँ, आ नहि ओ परमेश्वरक वचनक अपन जिंदगीमे लागू कऽ सकैत अछि जँ अहाँ स्वयंके समर्पित नहि कऽ देबैक। हमर मित्रवर, परमेश्वर अहाँके अपन आँखिसँ अर्थात अपन आँखिक आगूमे राखैके इच्छा राखैत छथि। जेना माय बाबू अपन धियापुताके अपन संगतिसँ कहियो फरक करैके इच्छा नहि राखैत छथि। एहि तरह आजुओक विश्वासी सभक ई बात करबाक अछि, किएक तऽ ई बात विश्वव्यापी सेहो भऽ जाइछ कि अहाँक जिंदगीमे परमेश्वर छथि वा नहि। हुनक इच्छाक अनुसार कोनो महत्वपूर्ण तथ्य एहिठाम लुका कऽ नहि राखल गेल अछि जाहिसँ मनुख जातिके फायदा होइक। यैह बात आजुक दिन अहूँक बुझबाक अछि। हमरा सभक जिंदगीमे सब किछु एहि तरह चलि रहल अछि, किएक तऽ मनुख जाति पथभ्रष्ट पथभ्रमित भऽ गेल छथि। बहुत बेर हमरा सब जहन प्रभुके छोड़ि दैत छियनि तऽ हमरा सब पथभ्रष्ट, पथभ्रमित आर दिग्भ्रमित सब तरहक वाचासँ भ्रमित भऽ जाइत छी। एकर मतलब इएह भेलैक जहन हमरा सब प्रभुके दिससँ स्वयंके फरक कऽ दैत छी तऽ हमरा सभक नजरि प्रभुक मोनसँ अलग भऽ जाइत अछि। एहि रीतिसँ एकोटा उचित काज हमरा सभक जिनगीसँ नहि भऽ सकैछ। अहाँ जँ परमेश्वरक इच्छासँ सोझा सोझी चलनाइ आरम्भ कऽ दैत छी तकर मतलब इएह भेल कि परमेश्वर जे असफल प्रयास कयने रहथि से पूर्ण भेल। हम असफल एहि दुआरे कहलहुँ हेँ कि हमरा सब हुनक प्रयासके असफल कऽ दैत छिक। परमेश्वरक योजनाके केओ असफल नहि कऽ सकैत अछि, ई बात हम बेर बेर कहैत छी। मुदा एहि दुआरे दुखी भऽ कऽ एहिठाम एकटा लोक कहैत छथि जे पवित्र पोथीके विद्वान छलाह कि प्रभुक योजनाके हमरा सब कहियो कहियो असफल करबाक प्रयास करैत छी। तहन कि एहि बातक हमरा सब आजुक दिन स्वीकार कऽ सकलहुँ हेँ कि अपन जिंदगीके अपन उद्धारकर्ता यीशुके हाथमे, यीशुके शरणमे दऽ दिएक? कारण की अछि कि हमरा सभक प्रभुके आवश्यकता अछि। एहिठाम ठाढ़ भऽ कऽ एहि संसारमे जतऽ हमरा लोकनि रहैत छी, हमरा सब कोनो बातक अनेरे नहि पाबि सकलहुँ हँ जाबे धरि हमरा सभक जिंदगीके ऊपर प्रभु कृपा नहि होइत। परमेश्वरक वाचा अहाँके जिंदगीमे उदारताके साथ लागू भऽ सकै छै जँ अहाँ स्वयंके उदार भऽ कऽ परमेश्वरक वाचाके अपन जिंदगीमे ओही तरह लागू कऽ देबैक। हँ, हमरा एहिठाम जे बात अहाँके पुछबाक अछि तकरा अहाँ पूछैत रहब, किएक तऽ पुरातत्वविद, पुरातत्व वैज्ञानिक सब जे छथि ओ एहि पोथीके बड्ड महत्वपूर्ण स्थान दैत छथिन, किएक तऽ प्राचीन कालमे जहन ओहि स्थानक खुदाइ कयल गेल रहैक जतऽ ई स्थान छलैक राजा छयर्सक राज, तऽ एखनो लोक बाजैत छथि कि ओतऽ ओही तरहक राजप्रसाद रहैक। एकर अर्थ इएह भेल कि पवित्र पोथी बाइबिलमे जतेक बात हमरा लोकनि आजुक दिन सिखलहुँ हँ ओ सबटा सत्यक थिक। हमर मित्रवर, आब अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिया। एहि पोथीक सेहो अध्ययन हम एहिठाम समाप्त कऽ रहल छी। अहाँ पढ़ैत रहब, अहाँ बिसरायब नहि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।